तऽ चलू वीडियो के स्टार्ट करै छी। जेनाकि चैप्टर के नाम छै, चैप्टर नौमा छै। कोन चैप्टर छै? नौमा चैप्टर, बड़ा दिनक धूमधाम। बड़ा दिनक धूम धाम, बुझि गेलियै? हिनकर रचनाकार छथि, रचनाकार याद राखब डॉक्टर जगदीश चंद्र झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा। बड़ा दिनक धूमधाम जिनकर रचनाकार के छथि, जिनकर रचनाकार छथि डॉक्टर जगदीश चंद्र झा। सबसे पहिने लेखक के परिचय जानब, ठीक छै? तो देखियौ, लेखक के अगर बात करी हिनक जन्म के बारे में, तो याद राखब हिनक जन्म 1930 ईस्वी में भेल छल। कहिया भेल छल? 1930 में। अगर बात करी जन्म स्थान के बारे में, तो याद राखब अकर जन्म स्थान यानी हिनकर जन्म स्थान जे छै कतऽ छै? तऽ धर्मदाहा, धर्मदाहा, धर्मदाहा गांव के नाम है जे पूर्णिया जिला में पड़ेगा। कोन जिला में? पूर्णिया जिला में, ठीक है? और हिनकर मृत्यु के बारे में अगर बात करी, यानी कि निधन के बारे में, तो याद राखब हिनक निधन 12 जून, याद राखब 12 जून 1900, हिनक निधन के बारे में अगर बात करी तो 12 जून, 12 जून 2003 ईस्वी में भ गेल। 12 जून 2003 ईस्वी में भऽ गेल। हिनकर पिता के बारे में अगर बात कयल जाय, हिनकर पिता के नाम की छल? तऽ याद राखब हिनक पिता के नाम छल उपेंद्र झा। की नाम छल? उपेंद्र झा नाम छल, बुझि गेलियै? अब हिनकर शिक्षा के बारे में अगर बात कयल जाय, शिक्षा के बारे में, तो याद राखब अहाँ सब हिनक शिक्षा, हिनक शिक्षा यानी पढ़ाई लिखाई के बारे में बात करी तो हिनक शिक्षा जे छला 1950 ईस्वी में, याद रखब हिनक शिक्षा के बारे में तो 1950 की छै, 1950 में, 1950 ईस्वी में ई की करने रहथिन? तऽ इतिहास विषय सँ। कोन विषय सँ? इतिहास सँ। इतिहास विषय सँ, विषय सँ ई स्नातक पास करने रहथिन, जकरा स्नातक अंग्रेजी में कहै छै प्रतिष्ठा, ठीक छै? स्नातक विषय से ई बी ए पास करने रहथिन, बी ए पास करने रहथिन, बैचलर ऑफ आर्ट्स। और याद राखब प्रथम श्रेणी से। कोन श्रेणी से? तऽ प्रथम श्रेणी से, फर्स्ट डिवीजन जकरा कहै छै, प्रथम श्रेणी से जे छै ई इतिहास विषय में जे छै 1950 में पास भेलखिन। अगर बात करी कि 1952 ईस्वी में, 1952 ईस्वी में पीजी जकरा कहै छै स्नातकोत्तर, स्नातकोत्तर जकरा कहै छी अहाँ सब, स्नातकोत्तर जे छै इतिहासे विषय सँ। कोन विषय सँ? इतिहासे विषय सँ पीजी पास केलनि। 1950 में ग्रेजुएशन पास केलनि, जकरा बी ए कहै छै, और 1952 में जे छै ई पीजी पास केलनि, जकरा पोस्ट ग्रेजुएशन या हिंदी में कहबै स्नातकोत्तर कहै छै, बुझि गेलियै? और इतिहास विषय सँ। कोन विषय सँ? इतिहास विषय सँ। लेकिन याद राखब इतिहास विषय सँ पास भेल, लेकिन ओ गोल्ड मेडलिस्ट भेला, मतलब यूनिवर्सिटी टॉपर कहि सकै छियै, गोल्ड मेडलिस्ट यानी कि स्वर्ण, स्वर्ण पदक विजेता छल, स्वर्ण पदक विजेता, बुझि गेलियै? स्वर्ण पदक विजेता छल। याद राखब जगदीश चंद्र झा स्वर्ण पदक विजेता। अतबे नहीं, अतबे नहीं, 1961 ईस्वी में, याद राखब 1961 ईस्वी में लंदन से, लंदन से पीएचडी करने रहथिन और पीएचडी कऽ कऽ डॉक्टरेट के उपाधि प्राप्त कर लेन, डॉक्टर के उपाधि प्राप्त कर लेन, उपाधि, उपाधि पौलनि, बुझि गेलियै? 1961 में लंदन से पीएचडी कऽ कऽ डॉक्टर के उपाधि पौलनि। के पौलनि? तऽ डॉक्टर जगदीश चंद्र झा, बुझि गेलियै? 1950 में ग्रेजुएशन भेलै, 52 में पीजी केलनि और 61 में पीएचडी कऽ कऽ ई जे छै डॉक्टरेट के उपाधि कहि सकै छै प्राप्त केलनि। आगा अगर बात करी हिनका बारे में, अगर आगा हम बात करी हिनका बारे में, तऽ याद राखब, याद राखब अहाँ सब कि 1952 में, 1952 ईस्वी में, 1952 ईस्वी में पटना कॉलेज के, पटना कॉलेज के, पटना कॉलेज के 1952 ईस्वी में पटना कॉलेज के इतिहास के लेक्चरर रहला, यानी कि कहि सकै छै इतिहास के व्याख्या, इतिहास के व्याख्या, बौद्ध व्याख्या, इतिहास के व्याख्या रहला, यानी कि लेक्चरर जकरा कहै छै से रहलखिन, बुझलियै? यानी कि प्रोफेसर। एतबे नहि, 1975 76 में, 75 76 ईस्वी में वेस्ट इंडीज विश्वविद्यालय, वेस्ट इंडीज विश्वविद्यालय प्रोफेसर, यानी कि कहि सकै छी प्रोफेसर ऑफ इंडियन स्टडीज छला। बुझि गेलियै? एतबे नहि, हिनका बारे में, हिनक रचना के बारे में अगर बात करी, हिनक कृति के बारे में अगर बात करी, तऽ याद राखब हिनक कृति एकेटा छल जे सबसे ज्यादा एग्जाम में पूछे छै, ओ छै सात समुंदर पार। सात समुंदर पार जकरा लिखल गेल छै, यानी प्रकाशित कयल गेल तऽ 1969 ईस्वी में, और ई छै यात्रा संस्मरण। यात्रा संस्मरण, यात्रा संस्मरण, बुझि गेलियै? एतबे में अगर बात करी तऽ हिनक रचना जे छै हिंदी में प्रकाशित भेल, हिंदी में, मैथिली में आ आ अंग्रेजी में सेहो प्रकाशित भेल अछि। अंग्रेजी में सेहो प्रकाशित भेल अछि। बुझि गेलियै? अंग्रेजी में। तऽ हिनक कृति कथी छै? सात समुद्र पार, 1969 में प्रकाशित भेला और कोन कोन भाषा में? हिंदी में, मैथिली में, अंग्रेजी में। आब चलू, आब हम सब एकर सारांश के बारे में पढ़ै छी। ठीक छै? तऽ सारांश के वीडियो देखै छी हमसब। देखियौ, बड़ा दिनक धूमधाम। सबसँ पहिले एकर सारांश देखै छी हमसब, ठीक छै? 12 दिनक धूमधामके रचनाकार छथि, जेनाकि हम पढ़लियै, डॉक्टर जगदीश चंद्र झा। बड़ा दिनक धूमधाम शीर्षकके लेखक छथि डॉक्टर जगदीश चंद्र झा छथि, जाहिमे अपन विदेश यात्रासँ सम्बन्धित प्रसङ्ग सभके विवरण सात समुन्दर पारमे लिपिबद्ध कऽ मैथिलीक यात्रा साहित्यक भण्डारकेँ परिपुष्ट कयलनि अछि। बुझि गेलियै? ई संग्रह जतबे मनोरञ्जक अछि, ओतबे ज्ञानवर्धक सेहो अछि। कहैके मतलब भेलै कि बड़ा दिनक धूमधाम जे रचना छै, ओ जगदीश चन्द्र झाके द्वारा रचना कयल गेल अछि। बुझि गेलियै? आओर ई रचनाके लेल गेल छै कतऽसँ? तऽ याद राखब, सात समुद्र पारसँ। गला बाझि गेल छै, ताहि दुआरे कनि आवाजमे दिक्कत हैत। ठीक छै? आगाँ देखियौ। क्रिसमस ईसाई धर्मक कहि सकै छै, क्रिसमस ईसाई सबसँ किस क्रिसमस ईसाईक सबसँ पैघ पाबनि होइत छैक। जेना हमसब जानै छी, जेना हमरा सबके पाबनि होइए, बहुत सारा पाबनि होइए, तेनाहिते ईसाई सबके जे सबसँ पैघ पाबनि छै, ओ कथी छै? तऽ क्रिसमस छै। ई पाबनि लन्दनमे बड़ भव्य होइत अछि। लेखक कहै छथिन कि ई पाबनि जे छै लन्दनमे बड़ा भव्य होइए, बहुत ही मतलब कहि सकै छियै बहुत ही सुन्दर ढङ्गसँ मनाओल जाइत अछि। शहरक कोन कोन कोन, मतलब कोना कोनामे बिजलीसँ सजायल जाइत अछि। शहरके कोना कोनाके अतऽ कोना कोना कऽ लेब, ठीक छै? कोना कोना कऽ लेब, ठीक छै? दू बेर बिजलीसँ सजल धजल रहैत छैक। मतलब शहरके जे कोना कोना छै, ओ बिजलीसँ सजल धजल रहै छै। जेना अपना सबके दीपावलीमे यानि दिवालीमे जे सजल रहैए बिजलीसँ, बुझि गेलियै? तेनाहिते लन्दनमे क्रिसमस डेमे जे छै, क्रिसमसके पाबनिमे जे छै, ओ एकदम सजल धजल रहैए। फूल पत्ती, झाड़ फानुस आदिसँ दोकान सजल जाइत अछि। मतलब जेना अपना सब दिवालीमे जेना देखै छियै कि गुब्बारासँ, रङ्गोलीसँ, लाइटसँ, दीपसँ जे छै दोकान सबके या आङ्गन सबके सजाओल जाइ छै, दरबज्जापर जे छै रङ्गोली बनाओल जाइ छै, तेनाहिते ओतऽ दोकान सब सजल रहैए। दोकान सबमे फादर क्रिसमस बनि कऽ एक गोटे बच्चा सबके आशीर्वाद वा खेलौना उपहार स्वरूप दैत छैक। मतलब फादर सब बुझि सकै छियै। अस्पताल सबमे विशेष रूप ई उत्सव मनाओल जाइत छैक। लेखक इंग्लैंड गेल छलाह। ओहिठाम बड़ा दिनक धूमधाम देखबाक अवसर हुनका प्राप्त भेलनि। लेखक कहै छथि कि लेखक जे छै लन्दन गेल छलाह आओर ओहिठाम हुनका बड़ा दिनक धूमधाम देखैके अवसर मिललै। ई पर्व ईसाई समुदायक थिक। ओ लोकनि बहुत स्नेहसँ एकर आयोजन करैत छथि। प्रत्येक वर्ष 25 दिसम्बर दिन एकर आयोजन होइत अछि। याद राखब कि ई क्रिसमस जे छै प्रतिवर्ष कहिया मनाओल जाइत अछि? तऽ 25 दिसम्बरके। जेना 25 दिसम्बर औतै तऽ अपनो सबके, जेना 25 दिसम्बर अबैवला छै नहि, तऽ ई जे छै क्रिसमस मनाओल जायत कतऽ? तऽ लन्दनमे सबसँ ज्यादा। एहि पर्वक तैयारी एक मास पूर्वसँ भऽ जाइत अछि। ई कहै छै कि ई पर्वके तैयारी जे छै एक महीना पहिलेसँ होइत रहैत अछि। जेना अपना सब देखैत हेबै कि अपना मिथिलाञ्चलमे छठि पूजा जे सब करै छथिन ओ सब 6 महीना पहिलेसँ ओकर सामानके ओरियान करैत रहै छथिन, नहि तऽ कहै छै कि ई पाबनिके जे तैयारी छै ओ एक महीना पहिलेसँ होइत अछि। नगर वा गामक गिरजाघर, गिरजाघरके मतलब भेलै बौआ चर्च, याद राखब गिरजाघरके मतलब भेलै चर्च। चर्चके सजाओल जाइत अछि आओर सतीतरी बिजलीक मतलब सतीतरी मतलब भेलै सब तैन सब ठाम बिजलीक बत्तीसँ चका चका चकचकाइत इजोत प्रज्वलित कऽ देल जाइत अछि। विशेष रूपसँ अस्पतालक सजावट अत्यन्त आकर्षक रहैत अछि। लेखक एहि धूमधामक समयमे इंग्लैंडमे छलीह आओर जतऽ स्टेशन, मार्ग, सार्वजनिक स्थलक सजावट तऽ आनन्दित भेलाह, ईसाई समुदायक उत्सवोसँ ओ बहुत उत्प्रेरित भेलाह। मतलब कहि सकै छियै ओतुका लेखक ओहि समयमे छलाह इंग्लैंडमे, देखलक एते सजाओल धजाओल तऽ ओ बहुत मतलब आनन्दित भेल, मतलब कहि सकै छियै ओ बखान नहि कऽ सकैए तते ओ आनन्दित भेल। आगाँ देखियौ, लेखक बतौने छथि जे बड़ा दिन प्रेम, करुणा, भाईचारा आ मानवताके संदेश दैत अछि। लोग एक दोसरके शुभकामना दैत छथिन, गरीब आ जरूरतमंद सहायता कयल जाइत अछि, मतलब गरीब आ जरूरतमंदके सहायता कयल जाइत अछि। बच्चा सबके सांता क्लॉज संग उपहार आशामे खुश रहैत अछि। बच्चा सबके ई बताओल जाइ छै कि सांता क्लॉज औता, अहाँ सबके उपहार देत, चॉकलेट देत, ताहिके खुशीमे बच्चा सब खूब खुश रहैए। अन्तमे एहि रचनाके माध्यमसँ लेखक सन्देश दैत छथि जे बड़ा दिनक प्रेम, करुणा, त्याग आ भाईचाराके प्रतीक अछि। ई पर्व समाजमे सौन्दर्यात्मक एकता आ आपसी सहयोग बढ़बैत अछि। एहि प्रकार बड़ा दिन आ एकर धूमधाम मानवता आ सामाजिक एकताके महत्वके उजागर करैत अछि आ पाठकके प्रेमपूर्ण जीवन जीबाक प्रेरणा दैत छथि। मतलब लेखक अन्तमे कहने छथि कि ई रचनासँ समाजमे बड़ा प्रेम, मतलब करुणा, त्याग, ई सबके भाईचाराके बीच एकटा प्रतीक जे छै ई पाबनि होइत अछि। बुझि गेलियै? चलू आब हम सब एकर क्वेश्चन आंसर देखै छियै, ठीक छै? तऽ देखियौ, जेनाकि अहाँ सबके पहिला क्वेश्चन दिखाइत हैत। पहिल नंबर क्वेश्चन छै कथी, बड़ा दिन ककर जन्मदिन रूपमे मनाओल जाइत अछि? तऽ याद राखब बड़ा दिन जे छै ओ ईसा मसीहके जन्म दिवसके रूपमे मनाओल जाइत अछि। बुझि गेलियै? अगला क्वेश्चन देखियौ, लेखक बड़ा दिनके वातावरणके केना केना प्रकारसँ चित्रण केने छथि? तऽ कहबै लेखक बड़ा दिनके वातावरणके धूमधाम, खुशी, सजावट आ उल्लाससँ भरल रूपके चित्रित केने छथि। बड़ा दिन पर चर्चक की अवस्था रहैत अछि? तऽ कहबै बड़ा दिन पर चर्चक सजाओल जाइत अछि आ घंटा आ गीतक ध्वनिसँ गूंजैत अछि। अगला क्वेश्चन देखियौ, बच्चा सब बड़ा दिन पर किएक खुश रहैत अछि? तऽ लिखबै बच्चा सब सांता क्लॉससँ उपहार पयबाक आशामे खुश रहैत अछि। अगला क्वेश्चन छै, ई रचनाके मुख्य संदेश की अछि? तऽ कहबै ई रचनाके मतलब ई हेतै ई या एही कहि सकै छियै, एही, एही लिखू, सबसँ बढ़िआँ बात एही हेतै। बुझि गेलियै? ही छुटि गेल छै। एही रचनाके मुख्य संदेश प्रेम, करुणा, भाईचारा आ मानवता अछि। बुझि गेलियै? बड़ा दिन समाज पर कोन प्रभाव डालैत अछि? तऽ याद राखब बड़ा दिन समाज पर मतलब सौहार्द, एकता आ आपसी सहयोग बढ़बैत अछि। लेखक के अनुसार बड़ा दिन केवल धार्मिक पर्व किएक नहि अछि? तऽ कहबै लेखक अनुसार बड़ा दिन मानवता आ सामाजिक एकता के प्रतीक अछि, एहिसँ ई केवल धार्मिक पर्व नहि अछि। बुझि गेलियै? आगाँ क्वेश्चन देखियौ, 8वां नंबर क्वेश्चन छै कि बड़ा दिनक धूमधाममे लेखक की कहलनि अछि? तऽ कहबै कि एहिमे निबंधकार जगदीश चंद्र झा अपन लंदन प्रवासक अनुभवक जीवंत चित्र अंकित केने छथि। बुझि गेलियै? क्रिसमसक उद्गमक प्रसंग परंपरागत धारणाके स्पष्ट करू। तऽ कहबै 25 दिसंबर के करीब 2000 वर्ष पहिने, जाहिसँ क्राइस्ट ईसा मसीहके कहि सकै छियै के जन्मके जुड़ियाइन बेथलेहम स्थानमे भेल रहनि, से बड़ा पैघ त्याग कयने रहथिन। हिनकर जन्मदिन प्रत्येक क्रिश्चियन परिवार पाबनि सम्बन्धी सभके मिलन, बच्चा सभके खुशी दिनक आ ईसा मसीह लोकनिके मसीहाक प्रति भक्ति प्रदर्शित करबाक दिन अछि। बुझि गेलियै? अगला क्वेश्चन देखियौ, कोन क्षेत्रके लेखक लंदन आत्मा कहने अछि? ओतऽ कोन कोन जगह आओर गतिविधिक चर्चा भेल अछि? तऽ कहबै कि पिकेडली सर्कसके लोक लन्दनक आत्मा कहैत अछि। बुझि गेलियै? एहिठाम पिकेडलीमे road, Regent Street, Bow Street, Oxford Street, व्यभचारक, ई सब पूरा किताबेके हम पॉइंट हूबहू उतारि देलियै केन्द्र अछि। ओहिठाम जे चीज सबसँ बेसी आकर्षित करैत अछि ओ थिक इरोज, प्रेमक देवता। इरोजके जे छै प्रेमक देवता कहल गेल अछि। आकर्षक मूर्ति जे बम्बइक फ्लोरा फाउंटेनसँ सुन्दर छैक आओर एकरा सर अल्फ्रेड गिलबर्ट बनौने रहथिन। याद राखब, सबसँ आकर्षित जे करै छलाह ओ इरोज करै छलाह। आओर इरोज कथी छै? तऽ प्रेमक देवता छै। कथी छै? प्रेमक देवता। ठीक छै। आओर एकर जे रचनाकार छथि ओ के छथि? तऽ अल्बर्ट कहि सकै छियै, अल्फ्रेड गिलबर्ट। आओर एकर तुलना केने छै कि बम्बईके फ्लोरा फाउंटेनसँ, बम्बईके फ्लोरा फाउंटेनसँ। बुझि गेलियै? आगाँ देखियौ, 11 नंबर क्वेश्चन छै कि लंदनक कोन स्थानमे सेल्सक आयोजनक चर्चा लेखक केने अछि? तऽ कहबै, लोक किएक ओहि सेल्सक लेल प्रतीक्षा रहैत अछि, मतलब प्रतीक्षारत रहैत छथि, किएक? कहबै, ई मार्बल आर्च से टोंटेनहम कोर्ट रोड धरि 1.5 माइल लम्बा पैघसँ पैघ दोकानक अड्डा छैक। सेल्फ रोजेज सनक पैघ दोकानक सजावट देखबा योग्य छल। ओहि सब दोकानमे क्रिसमसके सङ्ग-सङ्ग सेल्स सेहो तैयार छल। एहि सेल्सक लंदनमे लोक कएक मासक प्रतीक्षा करैत अछि, कएक माससँ प्रतीक्षा करैत अछि, कारण एहिमे आधा दाम पर नीकसँ नीक चीज भेटैत जाइत छैक। आओर कहि सकैत छी, हँ, कोनो चीजमे लोक ठकाइयो जाइत अछि। मतलब आधा दाम पर तऽ सामान भेटैए बढ़िआँसँ बढ़िआँ चीज, लेकिन कोनो कोनो सामानमे लेखक ठकाइयो जाइत छथि। क्रिसमस कोन समुदायक पर्व अछि? तऽ याद राखब, क्रिसमस ईसा समुदायिक, ईसाई समुदायिक, ईसा नहि, ईसाई समुदायिक पर्व छै। क्रिसमसक आयोजन कोन दिन होइत अछि? तऽ याद राखब, क्रिसमसक पर्वक आयोजन प्रतिवर्ष 25 दिसंबर के होइत अछि, 25 दिसंबर के। पिकेडली कतऽ अछि? तऽ याद राखब, पिकेडली लंदनमे अछि। कतऽ अछि? लंदनमे अछि। अगला क्वेश्चन देखियौ कि क्रिसमस के अवसर पर लंदनक साज सज्जाक वर्णन अपना शब्दमे करू या लंदनके क्रिसमसक कोना मनाओल जाइत अछि? तऽ कहबै, की कहबै? याद राखब, कहबै कि क्रिसमस ईसाई समुदायक विशिष्ट पर्व अछि या पर्व छी। एहि अवसर पर शहरके बिजली सज्जा धज्जा देल जाइत छै, मतलब बिजलीसँ सजा धजा देल जाइ छै, बिजलीसँ सजा धजा देल जाइत अछि। रात्रियोमे बिजलीक इजोतसँ दिन बुझाइत अछि आओर सब दोकानके सजा देल जाइत अछि। लोक कल्याणार्थ विशेष रूपसँ अस्पतालमे सजाक आकर्षक बना देल जाइत अछि। अतः कहि सकैत छी जे क्रिसमसक सजावट लोक आकर्षक तऽ होइते छै अछि, सङ्गहि प्रेमक प्रतीक सेहो अछि, सेहो होइत अछि। अगला देखियौ, 16 नंबर क्वेश्चन, क्रिसमसक अवसर पर लंदनमे बेसी सड़क दुर्घटना किया होइत अछि? आब देखैत हेबै कोनो पाबनि तिहारमे जे छै सड़क दुर्घटना होबाक कारण की छै, आओर ई केवल भारतेमे नहि होइए, लंदनोमे होइए, ओकर कारण की छै? तऽ देखियौ, कहबै कि लोग बेमत भऽ कऽ एना घुमैत अछि जे क्रिसमसमे केवल लंदनमे 500 ऊपर लोक सड़कक दुर्घटनासँ मरैत अछि। आब एकरा रोकबाक हेतु ड्राइवर सभक शोणितक जाँच होइत छैक जे बेसी तऽ पीने अछि। बुझि गेलियै? पीने जे रहैए ने ताहिके वजहसँ जे छै ज्यादासँ ज्यादा ओतय दुर्घटना घटै छै। ड्राइवरसभ पीने रहै छै तऽ ड्राइवर सभके शोणितक, मतलब ड्राइवर सभके नशाके चेक होइ छै कि नशा करने छथि कि नहि करने छथि, ओ सभके चेक कयल जाइ छै। बुझि गेलियै बात? चलू आगाँ देखियौ। अगला छै 17 नंबर क्वेश्चन, लंदनक इरोज के सादृश्य भारतक कोन मूर्तिसँ कयल गेल अछि? तऽ याद राखब, बम्बईके फ्लोरा पेंट, मतलब फ्लोरा फाउंटेनसँ कयल गेल छै। फ्लोरा फाउंटेनसँ कयल गेल छै। बुझि गेलियै? आगाँ देखियौ, अगला क्वेश्चन छै ऑब्जेक्टिव। ऑब्जेक्टिव के बारेमे हमसभ पढ़ब। डॉक्टर जगदीश चंद्र झाक जन्म कोन ईस्वीमे भेलनि? तऽ याद राखब 1930 ईस्वीमे भेलनि। आओर कतऽ भेलनि? तऽ धर्मदाहा गाँवमे, धमदाहा, धमदाहा जे पूर्णिया जिलामे पड़ैए। कोन जिलामे? पूर्णिया जिलामे। बुझि गेलियै? हिनकर पिताके नाम छल उपेंद्र झा। की नाम छल? उपेंद्र झा। आगाँ देखियौ, डॉक्टर जगदीश चंद्र झा के जन्म कोन कोन जिलामे भेल अछि? तऽ पूर्णिया जिलामे आओर धमदाहा, धमदाहा गाँवमे। अगला क्वेश्चन देखियौ, अगला क्वेश्चन के अगर बात करी, अगला नंबर क्वेश्चन, डॉक्टर जगदीश चंद्र झा के निधन कहिया भेल? तऽ याद राखब 12 जून 2003 ईस्वी में, 12 जून 2003 ईस्वी में हिनक निधन भेल। अगला क्वेश्चन देखियौ, डॉक्टर जगदीश चंद्र झा के पिता के नाम की छल? तऽ उपेंद्र झा, ऑप्शन नंबर ए भऽ जायत, यानी क भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, डॉक्टर जगदीश चंद्र झा पीएचडी के उपाधि कतऽसँ प्राप्त केने रहथिन? तऽ याद राखब लंदनसँ। कतऽसँ? लंदनसँ। कहिया? तऽ 1961 ईस्वीमे लंदनसँ पीएचडी के उपाधि प्राप्त करने रहथिन। बुझि गेलियै? अगला क्वेश्चन देखियौ, बड़ा दिनक धूमधाम शीर्षक निबंधक लेखक छथि? तऽ डॉक्टर जगदीश चंद्र झा। के छथि? Doctor Jagdish Chandra Jha. Option number B भऽ जायत, ख भऽ जायत। ईसाईक प्रमुख पर्वक की थिक? तऽ याद राखब क्रिसमस। कहिया मनाओल जाइत अछि प्रतिवर्ष? तऽ 25 दिसंबर के मनाओल जाइत अछि। किनकर जन्म दिवस पर मनाओल जाइत अछि? तऽ याद राखब ईसा मसीह के, ईसा मसीह के। ठीक छै? अगला क्वेश्चन देखियौ, पिकेडली कतऽ अछि? तऽ लंदन मे अछि। पिकेडली के कहल जाइ छै लंदनक आत्मा। अगला क्वेश्चन छै कि क्राइस्टक जन्म स्थान कतऽ अछि? तऽ याद राखब बेथहलम मे अछि, बेथहलम मे। ऑप्शन बी भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, फ्लोरा फाउंटेन कतऽ अछि? तऽ मुंबई मे अछि। अगला क्वेश्चन देखियौ, बड़ा दिन एक धूमधाम के लेखक के छथि? तऽ डॉक्टर जगदीश चंद्र झा। अगला क्वेश्चन छै कि बड़ा दिन कोन पर्वसँ संबंधित अछि? तऽ याद राखब क्रिसमसेसँ, जे 25 दिसंबर के प्रतिवर्ष मनाओल जाइत अछि। अगला क्वेश्चन, बड़ा दिन कखन मनाओल जाइत अछि? तऽ याद राखब 25 दिसंबर के, ऑप्शन सी भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, ई रचना मतलब एहि रचना में मुख्य रूप से कोन भाव व्यक्त रहै छै? तऽ प्रेम और भाईचारा के, ऑप्शन सी भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, बड़ा दिन पर कोन स्थान विशेष रूप से सजाओल जाइत अछि? तऽ याद राखब चर्च के सजाओल जाइत अछि, यानी कि गिरजाघर के, गिरजाघर के और दुकान सबके। कथीसँ? तऽ बिजलीसँ। बच्चा सब कियाक बच्चा सब केना प्रतीक्षा करैत अछि? तऽ याद राखब उपहारके लेल जे छै किनकर प्रतीक्षा करै छै, एतऽ केना नहि हेतै, किनकर लिखब, किनकर, किनकर आओर कथी लेल? तऽ किनकर लिखब, किनकर आओर कथी लेल? तऽ उपहारके लेल आओर सांता क्लॉजके प्रतीक्षा करैत अछि। अगला क्वेश्चन छै कि एहि रचनाके मतलब ही छूटि गेल छै संदेश अछि। की संदेश अछि? धार्मिक भेदभाव, सामाजिक संघर्ष, मानवता आओर सौहार्द या युद्ध? तऽ याद राखब, याद राखब मानवता आओर सौहार्दके, ऑप्शन सी भऽ जायत। लास्ट क्वेश्चन देखियौ, बड़ा दिन ककरा जन्म दिवस पर मनाओल जाइत अछि? तऽ ईसा मसीहके जन्म दिवस पर। ठीक छै? ऑप्शन नंबर बी भऽ जायत। अहाँ सबके केहन लागल? ई वन शॉट वीडियो छल जाहिमे हम लेखकके परिचय, सारांश, क्वेश्चन आंसर, ऑब्जेक्टिव बतौलहुँ। अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब और चैनल पर पहिल बेर आयल छी तऽ चैनल जरूर सब्सक्राइब कऽ लेब। तब तक के लेल जय हिंद, जय मिथिला, जय मैथिली।